छै, कते नीक छै। आ कते नीक छै अपना भेलै। कहलियै बौआ के कनि कोरा धऽ लियौ ने, इहो तऽ अहींके बेटा ने गुलटेर ने। आ तऽ बेटा बेटा छै अपना जेना छै 2.5 क्विंटल के, तहिना बेटा 2.5 क्विंटल के। हम रहबो करतै तब ने। हुनका तऽ मन करे ठोकि ठोकि। हुनका से हमरा बेटा के देख के तऽ जोरे ये कहलियै बड़ी काल से छी लालटेन में के लेने गुलटेन में के लऽ लियौ ने कनि। अरे पकड़ सब गैस रह दे। तोरे लऽ ले तू कोरा में लियौ ने। नहि उठबऽ सकबै, चलू। यो कनि धऽ ले ने गे, हमर बेटा के धऽ लेतै कनि। अपने डाँड़ दुखाइए। तोरा बेटा के बाप हमरो बेटा के बाप है ना। नहीं गुलटनवा के बाप, आई गुलटनवा के बाबू कनि बुओ के धऽ ले ना कोरा में। लड़े एकदम जल्दी। गोड़ दुखा हमरा बेटा के बड़ी काल से, मगर रोज न मुँह रोपो दुखा जा गेलै। ना ओकरा से तू ही बजे छी गोड़ दुखाय वाली। गोड़ दुखा ने बेटा? हाँ गोड़ दुखाय छै एली गदी ले कहले तोरा नहीं जो अंगने में रह। ए ज्यादा नहीं बोलू, कहते छखन ते हम हमरा बेटा के कोरा लेबी कि ना? लियो नहीं हमरा बेटा के कोरा। अरे पकड़ू। चलू तऽ चुपचाप। ए पकड़ ना तू तो अकेला रह। आ बेटा यो चल गुलटन में ललटन में के ल लेलियो। ये सकबै ये डाँड़ ताड़ भर। ए कोरा नहीं आने नीक से। नीक से धरियौ ना ये। चल बेटा चल। बूढ़ भेल मर्दा लगे लगे मुँह के धर अपना। देखलियै ये? चलो गुलटन में के बाबू चलो। ये बाप रे के किडनी ओकरा आधा दिया तऽ ई बच्चा के किडनी कसम से जेना लगे छै फूटल जाइ छै। चलू ना बच्चा ने हाथ बगल रुकू ना ये। चलू चलू ने मेला देखबै। अरे सुनू ना ये। मेला लेबै छी। हैया हमरा डाँड़ दुखाइ छै, ये भोरे से डाँड़ दुखाइ छै जे बच्चा के लिए। चल गुलटन के तोरा बाबू डांड दुखाइ छौ, हमरा एना डांड तोड़ ना जाइयो। चल राखू ने ओतरा बदरा बोका वाला छै यार। माइये के कोरा में जो ने एक बेर रे। आ राखू ना ये। अहाँके बेटा के घर से लऽ के नहीं आयल गई ये? हमर बच्चा छै 2 महीना के बच्चा छै, उ कम 2 महीना उ 10 बरस के बच्चा। बाप रे बाप रे आगे जीरा दे गए। कथी भेल ये? छोड़ा दे तोड़ देला रहने गए। बाप रे बाप। अरे दूध अरे उठो ना ये, लिए ना बच्चा के ये। हमरा डाँड़ दुखाइ छै लिए। ये उठू ना। उठू ना ये। बौआ के धऽ लियौ कनि कोरा में। खाय ले कहैत रहे जो नहीं खाय ला। जे जे कहै से से करै छै तऽ हमर बेटा के धरतै। सुनै छै कि नहि कहै छै ने हमर बच्चा। कनिये तोरा जा कहि दै छै हमरा बेटा के धरतै एनी आबू। हमर बेटा के धरतै। उ जे जे कहै से से करै छै, हम जे करै से पहिने नहि करबै। जेठ हम कि उ? अच्छा जेठ तू छी ना। हाँ तो जेठे रह। हाँ छोट तू छी ना तो छोटे रह। हाँ एना कर। हाँ तोरा आर के दुनू गोड़ा घुरि जो। हाँ हम छोड़ा सब मेला देखा के लए के चलि अरे आबै। तऽ सुनू तऽ ओकर बेटा ओकर बेटा के छोट ने तऽ भगत रहियै ने ये। जो बेटा जो कन्हा पे जो कन्हा पे धरि। ए हक सक भए जाइ छियै ये। हाँ धरू ना 4 किलो चाउर के जे भात खाइ छियै अकेले से हक सक भऽ जाइ कहाँ जे बच्चा काम कहे कि ने बेसी किलो के तऽ की खाइत रहै छै बेसी किलो के? के बाबू के बाबू हमरा बेटा के जे बज्जर खसो तोरा हाथ में केना मारल के छोड़ा के बुआ रे गल लल कर देलकौ। एक कुकर राइस के कुकर के भात असगरे खा जाइ छी। तू जे खाइ छी मुरी मसला तू जे खाइ छी से मार खाइ के देखियै। बज्जर खसौ ना। चलू अलिए पकड़ू। एके चकेट बीस आ तोरा आर के मेला नहीं जो तोरा आर ला हम एकटा रिबन न नेबो एकटा टिकट। ओकरा लेबै तऽ हमरो बेटा के दियौ, इहो तऽ अहींके बेटा है ना। यो यो जोर बेटा जो। अरे तोरा आर के अगाड़ी बढ़ अगाड़ी बढ़। कोरा में बैठाओ। ये अगाड़ी बढ़ ना हम आबै छी। तू बच्चा के अथी नहि तऽ छोड़ दियौ एकरा ई नमहर छै ओतऽ जो ओतऽ जो। ना मारे तो एकर बेटा नहीं है सर बड़े। आ नहीं जो मेला नहीं जा। ओइ छोड़ा के कहीं झड़ा फिर आवे ले तब हलू के तो तब देबो। 3 किलो कम दिन में झड़ा फिर दे तो घटते ना। 40 किलो बना देना से ओकरा पकड़ सकबा चलू। हां अंदर बेटा खाय उसे 1 लीटर के दूध दूध पीओ अकेले से। पिए से तऽ ओ दुकान भाईजी। हां सुनो एक क्या बात कह दे, ई छोड़ा लारे वाला छै कि नै? हे एकरा कहो। बकर बकर नहीं करनु। ए, आ ई छोड़ा मान ले भर खरे दूध छोड़ा लकैया मैं का हलुक से हम लेना छी। एकरा हम कहै छी बाबरे तू झड़ा फिर आगा हलुक हेबी ती छोड़ा दे न कर मैं झड़ा फिर बेले पठेबे न करी छी। केना जते से आ काहे हमर बेटा घट जती त एना करू न हमरा या हमरा दुनू छोड़ा के पकड़ ले लियो कनिया से लड़ते आबै छै। हां हां चल रे बेटा चल तोरा कहै ना यार। नहीं नहीं हम नहीं पठेबे कनिया रे। बैठ बेटा ई पर चल बैठ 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 जल्दी बैठा देला हम जती ना कर सके रह ना चल देख लही। ये बुआ एक क्या बात सुन ले, कथी नाम छै तोहर? हमार देवेंद्र। रे दीपेंद्र एक बात सुन ले। अगर हमरा बहरिया घर में बाय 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 होना चल गेलै। जो अब हम लड़ते जबै, हम लड़ते जो यार। बोलैये छलै 3 कुंटल में 3 कुंटल छौड़ा। दोसर गाड़ी रोको ना, हम बैठ जब, हम चल जब। आ बच्चा लगे आब के। हां हम दोसर गाड़ी बुलाइए ना त हमरा रखा दे। हां दोसर गाड़ी एना कर न, उ त गेल, उ त गेले गाड़ी वाला संग, त उ गाड़ी वाला संग चलि आ, हम छोड़े लगत दिया गारत कैल बे हेतै न, होना छूट करा भए ते मोटकी पतर की सब या वो कोई गाड़ी वाला। ओइ छोड़ा के मुंह कर दे। ओए ककर छोड़ा छी गे? हैया रहो ना, ये मुंह अथी भए गेल बच्चा। छोड़ दे। रो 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 गाड़ी वाला आबै छै रो। अरे नहीं लाइन में या। अरे रुक रे। की बोला ना? कौन? देखी एकटा बात हम तोरा कहै छी बौआ, हमर मेला जाइ छियै, हमर बड़की बहुरिया एक छोड़ा छलै ओहिमे लए कऽ चलि गेलै, एक गोड़ा के पठा देलियै। हमरा कनिया के तू एहि पर बैठा लही आ मेला जेठना लगल छै। कतऽ मेला लगल छै? नहि लगल छै? कतऽ? एते टाका भए गेलियै मेला लगल छै कतऽ सोन देब ने जी पकड़ल अरे नहि मालूम छौ। अरे नहि मालूम छौ तऽ जो। मेला लागल छै ना कानूनी है। कतऽ? भाई अपने खुद नहि देखले तोरा छोड़ दियौ रास्ते में। हमरा हमरा खाइ रुकू ना ये। अरे केहन छै बड़ खसुआ ने दर। एना कर। ओए खसुआ पहिले ओकरा बैठा देलक, हमरा नहि बैठबल पहिले। कहले कोरे में या तू। एकटा बच्चा बोकैया ने सके हमरा कोरा में। तू एकरा ले कोरा में। हां भैया नहि बोक सकबै, ए खसबै खसबै नहीं बोक सकै छी। हां मेला देखै ले चलू ये कनिया।